नमस्कार सब गोटे के स्वागत अछि अहाँ सबके मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम चिकन रेसिपी लऽ के एलियै, बहुत सिंपल बहुत इजी तरीकासँ। ओहिसँ पहिने यदि हमर चैनलके अहाँ सब सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब और अहाँ अपन साथी सबमे शेयर करब। ई रेसिपी केहन लागल सेहो कमेंट करब। चलू तऽ आब हम बनाबऽके स्टार्ट करै छी। एहिके लेल हम लऽ लेने छी मीडियम साइजके 5टा प्याज काटि कऽ, 2टा मीडियम साइजके टमाटर लऽ लेने छी छोट छोट टुकड़ा काटि कऽ, आदि लहसुनके पेस्ट लऽ लेने छी हम 1.5 चमचा, धनिया के पात लऽ लेने छियै तऽ हम धो कऽ काटि कऽ, साथे हम किछु गरम मसाला लऽ लेने छियै तऽ 1 चम्मच जीर मरीच, आधा चम्मच सौंफ, 2टा इलायची, 1टा छोटका जावित्री के टुकड़ा, 2टा दालचीनी, साथ में 2-3टा लौंग। फोरन देबऽ के लेल हम लऽ लेने छी 2टा तेजपात, 2टा सूखल मिरचाइ और 5 फोरन, सरसों के तेल। मसाला में लऽ लेने छी हम 1.5 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च, साथ में आधा कागती, 1 केजी चिकन। चिकन के हम एतऽ गरम पानी में नीकसँ धो कऽ लऽ लेने छी एकटा फैल बर्तन में। सबसँ पहिले एहिमे हम धऽ दै छी आदि लहसुन के पेस्ट, धनिया पाउडर, काश्मीरी लाल मिर्च पाउडर, हल्दी पाउडर, नून, साथे कागती जे लेने छलियै सेहो हम एहिमे गाड़ि कऽ धऽ दै छियै। कागती देलासँ चिकनमे स्मेल जे रहै छै ओ स्मेल खतम भऽ जाइ छै, मासु सेहो नीक कड़ा कड़ा बनै छै। साथमे धऽ दै छियै सरसोके तेल 2 चम्मच जते, तेल बेसी नहि छै धरऽके, 2 चम्मच मात्रे देलियै। आब एहिके चमचासँ एकदम नीक जकाँ मिक्स कऽ दै छियै। मसाला सब देलाके बाद एकरा चम्मचसँ खूब नीक जकाँ मिक्स कऽ दै छियै। एकरा हाथसँ सेहो मिक्स कऽ सकै छी। नीकसँ मिक्स केलाके बाद हम 20 से 25 मिनट तक एहिके झाँपि कऽ राखि दै छी। ताबे हम ई गरम मसाला सबके पीस कऽ लऽ लै छी। गरम मसाला सब हमर पिसा कऽ रेडी भऽ गेल छै। ताबत हम एम्हर लोहिया सेहो गरम होबऽला धऽ देलियै। लोहिया एतऽ खूब नीक जकाँ गरम भऽ गेलाके बाद एहिमे धऽ दै छी सरसोके तेल। तेलके सेहो एतऽ खूब नीक जकाँ गरम होबऽ देबै, जाहिसँ कि तेलके स्मेल जे रहै छै ओ खतम भऽ जाय। तेल एतऽ खूब नीक जकाँ गरम भऽ गेल छै, एहिमे सँ धुआँ निकलऽ लागल छै। आब ओहिमे हम धऽ दै छी फोरन। सबसँ पहिले तेजपात धऽ दै छियै, ताहिके बाद मिरचाइ आओर 5 फोरन। फोरन एतऽ नीक जकाँ लाल भऽ गेलाके बाद एहिमे धऽ दै छी प्याज। प्याजके एतऽ नीकसँ चलेबै, 2-3 मिनट तक भुजबै, जाबे तक कि प्याजके कलर चेंज नहि भऽ जाय। आधा चम्मच एहिमे नून सेहो धऽ देलियै। नून देलासँ प्याज जल्दी सॉफ्ट भऽ जाइ छै, एहिमे सँ पानि छूटि जाइ छै आ जल्दी भुजा जाइ छै प्याज नीक जकाँ। प्याज एतऽ नीक जकाँ भुजा गेल छै, कनि कनि लाल सेहो होबऽ लागल छै। आब एहिमे हम धऽ दै छी काटि कऽ लेने छलियै से टमाटर। टमाटर देलाके बादो हम एहिके 2-3 मिनट तक नीकसँ भुजबै। प्याज कनिक भुजेलाके बादे धरबै टमाटर, नहि तऽ एके साथ देलासँ प्याज नीकसँ नहि भुजा पबै छै, टमाटरमे बेसी पानि रहै छै। ताहि दुआरे प्याज कनि भुजेलाके बादे एहिमे टमाटर धरब। टमाटर एतऽ भुजते भुजते प्याजके साथमे गलि गेल छै। आब टमाटर प्याज नीक जकाँ एतऽ भुजा गेल छै। ओहिमेसँ तेल सेहो सेपरेट होबऽ लागल छै। चिकनके सेहो एतऽ 25 मिनट भऽ गेल छै मिक्स कऽ कऽ रखला। ई नीकसँ मिक्स भऽ गेल छै। आब एहिमे हम धऽ दै छी चिकन। आब एहिके हम नीकसँ चलबैत मिक्स कऽ लै छी। चिकनके खूब नीकसँ चला कऽ मिक्स कऽ देबै। ताहिके बाद हम झाँपि कऽ एकरा 10 मिनट तक एकदम लो फ्लेम कऽ कऽ छोड़ि देबै। एतऽ 10 मिनट भऽ गेल छै। आब हम उघारि कऽ चेक कऽ लै छी। चिकनमे जते पानि सब छलै सब पानि छोड़ि देने छै। एतऽ पानि बहुते छूटल छै, देख सकै छी। आब हम गैसके फ्लेम हाई कऽ कऽ ई चिकनके खूब नीक जकाँ भुजबै, जाबे तक कि एकर पानि जरि जेतै ताबे तक। एहिके कनिक देर हम बीचमे छोड़ि छोड़ि कऽ तब चलेबै, बेसी चल नहि चलेबै। आब हम गैसके फ्लेम हाई कऽ कऽ एहिके झाँपि कऽ 5 मिनट तक आरो छोड़ि देबै, जाहिसँ कि एकर पानि सब नीकसँ जरि जाय। एना कऽ भुजलासँ चिकनमे कनिको पानि नहि रहै छै, सब निकलि जाइ छै। मसाला सब सेहो नीक जकाँ भुजा जाइ छै आ ग्रेवी खूब नीक बनै छै। आब 5 मिनट जते भऽ गेलैए, आब हम एहिके उघारि कऽ नीकसँ चला लै छी। आब एहिठाम हम गैसके हाई फ्लेम कऽ कऽ बीच बीचमे कनि कनि देर छोड़ैत चलबैत भुजबै। चिकन एतऽ नीक जकाँ भुजा गेल छै, देख सकै छी। एकर तेल सब सेहो सेपरेट भऽ गेल छै। आब एहि स्टेज पर नीकसँ कंटिन्यू चलबिते भुजबै, नहि तऽ नीचाँमे सटऽ लगै छै। ताहि दुआरे हम एकरा कंटिन्यू चलबिते 5 मिनट तक आरो भुजबै, जाहिसँ कि एहिमे कनिको पानि नहि रहै। सबसँ लास्टमे एहिमे हम गरम मसाला धऽ दै छी। गरम मसाला देलाके बाद बेसी भूजऽके नहि होइ छै, ताहि दुआरे हम एहिके लास्टमे देलियै। चिकनमे एना कऽ गरम मसाला पीस कऽ देलासँ बहुत टेस्टी बनै छै आ कोनो दोसर गरम मसाला या चिकन मसाला देबऽके जरूरत नहि रहै छै। ई गरम मसाला पीस कऽ देलाके बाद एहिके हम खूब नीक जकाँ एतऽ मिक्स कऽ लेलियै। चिकन एतऽ खूब नीक जकाँ भुजा गेल छै। आब एहिमे हम धऽ दै छी पानि। पानि हम एतऽ गरम कऽ कऽ लेने छी। कोशिश करब पानि गरम कऽ कऽ लेबऽके लेल। पानि गरम कऽ कऽ लेलासँ एतऽ चिकन टूटै नहि छै, टुकड़ा टुकड़ा नहि भेल, नीक बनै छै। एहिके पानि देलाके बाद खूब नीकसँ हम मिक्स कऽ दै छी। पानि अहाँ अपना आवश्यकता अनुसार कम बेसी राखऽ सकै छी। एतऽ हम ठीक कऽ के ग्रेवी बनेलियै। आब एहिके हम झाँपि कऽ 2 से 3 मिनट तकके लेल बरकेबै। एहिमे गरम पानि देने छै, ताहि दुआरे ई जल्दी बरकि जेतै। आब एकरा 3 से 4 मिनट भऽ गेलै बरकै, तऽ एहिके हम उघारि लेलियै। सबसँ लास्टमे एहिमे हम धनिया पत्ता ऐड कऽ दै छी। चिकन हमर एतऽ बनि कऽ रेडी भऽ गेल छै। आब हम 5 मिनट तक एहिके सेट होबऽला छोड़ि दै छियै, तकर बाद हम सर्व करबै। ई चिकन रेसिपी अहाँ सबके केहन लागल हमरा कमेंटमे जरूर बतायब आ एक बेर एना कऽ चिकन बनाबऽके अहूँ सब ट्राई करब। एना कऽ बहुत नीक बनै छै। आब हमर चिकन खाइके लेल रेडी छै। 5 मिनट भऽ गेलै। आब हम एकटा बाटीमे एहिके निकालि लै छी। चिकन अहाँ सब देख सकै छी कते सुन्दर बनल छै। एकर ग्रेवीनेस सेहो बहुत नीक छै। ओना तऽ चिकेन बनाबऽके बहुत तरीका होइ छै। एहिमे हम एकटा रेसिपी अहाँ सब साथे शेयर केलियै। धीरे धीरे दोसर वीडियोमे हम आरो रेसिपी सब शेयर करब। एतऽ हम एकटा प्लेटमे पुलाव लऽ लेलियै। पुलाव साथे हम एतऽ चिकेन सर्व करै छी। ई चिकेन अहाँ भात, रोटी, पूरी कथू साथे खा सकै छी। सबमे ई बहुत टेस्टी होइ छै। साथमे एहिमे हम किछु सलाद लऽ लेलियै। सलादके साथमे चिकेनके स्वाद आओर दुगना भऽ जाइ छै। हमर ई चिकेन रेसिपी अहाँ सबके केहन लागल से कमेंट बॉक्समे बतायब। आ यदि हमर चैनलके अखन तक अहाँ सब सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब, लाइक करब आओर अपन साथी सबमे सेहो शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।